हार के आइ तऽ हम पूरा भीता भीता में मारबै, एको रत्ती नहि छोड़बै। हार के ने रहते बात आ ने बजते बसरी। जेहने तू करबह तेना ये! हमहूँ करबै। देखी तऽ जे माय गे, भैया आर पर माइट चढ़ेबो ने केलकै, अहाँ झटकै छियै। हे चुप अहाँ, भैया आर पर माटि नहि चढ़ल के हम झटकै छियै। सब साल खेत में का माटि ओ अपना आर पर चढ़ा ले है। पूरा खेत के देख केहन गहीर कऽ देलकै। तो भैया से एक बार जे पूछ लेना चाहिए ना का। भैया जे कतू कर से हमरा से पूछे है? नहीं पूछे। तो भैया छी ना अहाँ का, अहाँ के फर्ज बने है पूछे के। ओहि साइड जाके बेसी नहीं लागू, भैया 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 नहीं करू तऽ के कोदारि देब ने कि सुते रह। मान बिरान छी, अपने खून छी तैयो ने एकरा अथी है। गे मगी, तू अपन ज्ञान हमरा लग लिपटेला हैं? तू अपन ज्ञान तो अपने लग राख, बुझली ने? अहाँ के नीक बात कहै छी, अहाँ कैरे पिता जाइ छी? कथी तू नीक बात कहै छी? जे काम कर रहल छी से काम कर गा। तो ठीके छै, चलू अंगना में खाना बनि गेलै खाइ ले। ओकर आइ रहते हमरा खेत में नमल गाय। हे भगवान, एक बीत चलिए गेलै, दुन पहाड़ टूटि गेलै। अहाँ तऽ चुप्पे रहू। हाँ, हाँ, बड़ी लागल छ। हाँ, की करी अब, टाइम चलि रहलै लागे वाला। दह दह भिता के दह, ई तोर भैया नहीं बड़ जरनिया है। ए जरनिया, महा जरनिया, कंजर है। बढ़िया करे है वो, जेहन आदमी तेहन करनी करे वो। ठीक है भैया, लागल रहा। ओ भैया। हाँ। हे रुका, हे देखे नहीं सही, पूरा पसरल तोरा दिसन, पूरा छाट ना। देख मौगी, किसानी के बात रूपचंद बुझे, तू की बुझबी गे? हम तो कहलिए एक बीच चलिए एले तो कथी फर्क पड़ गेलै, कोनो आन बिरान छियै? चुप तू, हम जे कर छी से तू चुपचाप देख, आ नहीं तो जाय के घर तो जो। ठीक है, हम चुपे छियै। आरि जे तमलिए से पके खुटी बीच के लौली गे? नहीं, भनसा करै छलियै। त कहिया बीच के लौली? लोक उठा के लाते तब जे भैया। जाइ छै बीच। जो जल्दी। छोड़ दे ना भैया, अकेला गरमाए छावते। ए बुद्धि नहीं ओकरा, महिला आदमी के बुझ कते बुद्धि रहे है। बिना कहले काम एकोटा नहीं कर सके घर में। छाट तू अपना हिसाब से छाट, तोर भैया अपना हिसाब से छाटे, तू अपना हिसाब से छाट। हां, त हम छोड़े वाला थोड़ा छियै। हां, जेहने करते तेहने हम करबे ने। ना भैया, हम जाइ छियै त कनी घरे दिसन, हमरो खेत पर चढ़ाबे के माटी। हां, तेजो चढ़ाबिए। हां, भेलै ने। छोड़ा के मन करी। बड़ मीठा। हां, बड़ मीठे। हां। अच्छा, त घरी बैठल रहबै कि खेतो पथार पर नजर है? ए, खेत पथार पर नजर कैला न रहते, बारिश होते तब ना धान रोपनी होते है। लेकिन देख के हमरा बड़ा बेचित्र लग लगा, एहन छटनाई कोई नहीं छटे है। नहीं, कथी कोई केस छांट लेलकै की? केस छटे लौआ, हाँ, अब पीफी छटे है एकर कपार। ए, तो कह की चाहे छे, झगड़ा लगबै ले की? देखियो, बढ़िया बात कहै छी, भेलै झगड़ा कथी से हमरा लगबै। कहू, भेलै क्लियर कहू तऽ। देखियो, अहाँ के देवर जे है बनबुटका, हाँ। उ सार एक हाथ आय बिता के सीधे छटिया आइ छटि लेलकै। ए तू तऽ चढ़ेलू नहीं छा माटि, आ उ ताले छाटि रहल है। ओकर एते हिम्मत उ बन ठुके। अच्छा, उना मूर्ख है यो छोरा रे, जखने हमरा लग में कागज है ना, फाट बखरा में सीधा एक बेर बी खेत में ओकरा की ए लागल। बेसी पढ़ल लिखल महाटा नहीं बनू, कहि देलिए चुपचाप चलू आ ओकरा सजाय दिउ। रे एकरा एते हिम्मत भ गेलै एक बीत छोरा के आड़ि छटि लेतै। आ तोरा दिया कहै छल बोलू बहु पोसाय बोलू, बहु के बात मात्रे करे बोलू, हमरा लाओ न बोलू टकराइ ला बोलू। नहीं चिन्हलकै हमरा, हाँ। फाड़ि देबै एक बेर हाथी जकाँ करेजा पर धऽ देबै। आय बोलने से हेतै कि चलना से हेतै? हाँ। चुपचाप चलू आ ओकरा अथी करू, नहीं तऽ अभी अहाँ छोड़ि देबै तऽ बाद में हिम्मत होतै पूरा सखापे कऽ देतै। अच्छा ठीक है, चलू चलू जाओ जल्दी, जाओ चल जल्दी। चल चल हुआ जल्दी से। अये ले हमहूँ जाय। आब आब देखी ना दुनू भाई में केहन होतै भिड़ंत, हमरा तऽ इहे देखऽ में मजा आबैया। चलो चलो अभी ली। जे कोई बजे तक त फरचिया लेबै हम। रे रे रे, हे हे, कथी करै छै रे? हे अरे, ई कथी करै छै तो? बाप चढ़ रे। चढ़ से तो पूरा देख देख केना कऽ देलियै। देखी तऽ हे अपना भगवान। कर लह से कथु ने। कथी हम केलियै हुआ? तू नहीं आइ के पसार ले हम। हां, मार तू एक थप्पड़ की ना, ये ना जे करै छी तऽ पूरा ढहतै तऽ कर कथी हेतै? तोर खेत नम लंबा करै छै, अरे ये तऽ देखी केना गोल कऽ देलकै। तोहर आइ हमरा में नपल नमरल है ने, देखे छका। ए कथी रबर है से गर्दन उड़ा नमरतै? देबौ। कथी तू गर्दन उड़ा देबऽ? जाने अपना साइड। अपना साइड हम केला जा, तू हमर आर केला ढाहे छै। त तोहर आइ केला नमरल हमरा में? तोरा में नमरल है? नहीं नमरल नमरल है रे। देखा दैया ई का कर है? ए, ए, मारबो कि ना पूरा काट देलकै। मारा यार, नहीं छक्कर देल त फेर हमरो नाम ले। गे। मारा मारा ने ते पार दे, मारा। हे दुनू प्राणी के ताई मर्डर करके सुता देबो। ए सुता देबी। ए हम, हाँ, हम अगाडि बढ़िए। कैला बढ़े कर भाई। सारा चक्कर केना कही का चक्कर। चठरा कही का ए, मूर्ख आदमी है। मुंह फुला देबै कथी मूर्ख आदमी अपना बड़ा पढ़ल लिखल आदमी छी you ना दू चाट दिन उल्टा हाथे ए, यौ दू दीदी चाट कथी दिन। लए अपने में झगड़ा करै छथिन समझावे नहीं छा देखे छा पूरा आड़ के ये दियो ई दशा होया देखा था समझालिए नहीं समझल के जाइत न दू आदमी के बैठत न ए चुप तू आदमी के बैठबे सही कहैये तू कोन तुरंते बजे नहीं आबै छी हां जाओ जा बाप सबके बैठा दियो मुखिया के बजा के आनो मारबो मुखिया तोरा जी चौपट कर देबो देखै छियै कथी कहले मुखिया भैंस के बाबा चोट जेतै सन के छै। कथी है ए चुप अहाँ जाओ साइड लागू तऽ से बन छोड़ कही दियौ का नहीं मुँह नहीं लगाओ छोड़ दियौ हमरा जे काम से करबे छकरा छकरा के काम नहीं आता कह देलिए तऽ कथी करिए तोरा छकर देबे साला बंठा कहीं का यक्के लात में ना फुटबॉल जगह उड़ा देबो प्याज ज्ञान ल पंचायत के हां त आबे दही ना त आबऽ दूध के दूध पानी के पानी तो बेसी बाप जटी करै छी ए, बाप जे यौ दीदी छोड़ दियौ न अहाँ कथी लए मुँह लगबै छियै आँय देखै नीक छी मुँह केना सँ कहै छी तऽ छिकरै। नहि समझै छै जाउ तऽ दू हाँ, आदमी के तोरा बैठाउ मुँह बन बिलाड़ सन कहली हटबै कि नहि कैला हटबै हमर नहि जमीन हटबै हटबै कि नहि काटि देब हम कहि दै छी तभी से ए आबे दे मुखिया जी के तब देख मुखिया हमरा कथी करतै हटू हे चुपचाप रहू तऽ हम भाङि देब सीधे मेयर जी हम अहाँके इहे खातिर बजेली कि देखै छियै की कहै छै अपना आरके गामके अथीके केहन अवस्था है ने जब जीतेलकै सब समाज मिल कऽ ने तऽ हम एते सोचै छियै जे अपनो गाँवके कोनो विकास हो जे घूस घास नहि खा कऽ बजट नहि खा कऽ अपना आ लगानी सब लगा देती अहाँ नहि बुझै छियै कि मुखिया से हमरा मेयर जनता बनलकै कुछ काम कऽ के हम देखौने छी जनता के तब ने हँ तऽ हम ई चाहै छी कि आरो खुश हो जनता आरो आगामी दिन में अपना सब जीती देखियौ हमर का नाम ई है कि अकेले हमरा कहला से नहीं होते हमरे अकेला से नहीं होते उपमेयर तो अहूँ छियै ने हाँ दुनू आदमी तालमेल कर के काम एहन करू कि अहू से बड़ा पोस्ट पर जाए से तो सही कहलिए लेकिन की कहै छै मेयर जी या मुखिया जी बाप रे बाप यही कथी के मुखिया जी अनर्थ भऽ गेल कथी भेलै? दुनू गोटा भेट गेल या हमर भाई जे सहोदर है हाँ। खेत जब फाटल है तब हमर पूरा आड़ छाटि रहल है आ कहै छी तऽ कोदारि से काटऽ के धमकी दैया माय ई तऽ सरासर गलत भऽ रहल छै कनिक अपने सब कनि चलू कनि समझा दियौ चलू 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 अरे हमरा सबके रहते एहन नहीं होते तऽ कनि अहाँ अपने से कहबै तब जाइ छी ने चलै छियै चलू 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 ये छोड़ दियौ न बात मान जाओ चुपचाप ना रहुआ बेसी ने बीच में बाजू फटक कोरी फुटतै हाँ मुखिया जी लकवा धरतै, देखियौ लकवा। देखियौ देखियौ एकर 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 देखियौ से हाथ ने एहन लगे काम कर देखिए अरे रुकू ना ये रुको छोड़ दू ना एना केला तू अन्याय कर रहल छी ओकर आइ हमरा में पसरल है ताहि दुआरे छकरै छियै पसरल है ओकर खेत ने हमरा में चतरल है ए। सारा जना अपने पसरल है तेना अपन- ओकरो खाइर के कही अपना खेत के ऊंच करै छै हमरा खेत के गहीर कर देने छै से ससरी चाय देबो देखी मुखिया जी के बात कर मुखिया जी के हम कथी बात करबै हैं मुखिया है तऽ अपना ठाव में मुखिया हम नहि बुझै छी केहन मुखिया है से जेहने माउस दारू मिलल तेहने रहल मुखिया जी देखियो ए हम तेहन मुखिया नहीं छियै दारू मांस पर बिकाय वाला ए तू तेहन नहि छ तऽ केहन छ है एना कैले बजै छी जीतलियै तऽ नहि ते विकास करलियै या कथी विकास के लिए गरीब के कथी विकास के लिए आ सुधे नहीं होते कि कते निमन रोड बनल छै से लुत्ती है लुत्ती रोड बनेने छ एकोटा बोरिंग देने छ ए कौन सब पैसा लके घर में घुस गेलिए देखै छी देखै सुनै छियै बहुत बहुत रहै छै कनि खराब आदमी समझबियौ ने अहाँ सब जेना होतै तेना पंचायती हमरा- बैठा कऽ हमरा तऽ बुझाइ सनकल छै की हाँ सनकल छियै जाओ अपना अपना जैने छोट छै तैने बुझो छै छोट हम अपना बाप के संपत्ति में छकरे छी अहाँ के बाप के संपत्ति में नहीं छकरे छी हे फेन मुंह संभार के बात हे जा जा हमरा खेत से तू सब रे एकर मन भरि हमरो गेल। बाप के संपत्ति है हम गेलौ तोरा गर्दन काटा तो तोरा बाप के तो अपना में जा ना या अरे तो हमरे तो छटे जे सार हम खून कर देबो से कह दै छियै ओ मत फेन के देखले भाई हे खा देबो। देखा को दे कहिले दर्द होय हा नहीं नहीं होय साफ नहीं। यौ हे ये ना सुनू माँ के कथी कहै छी हम कहै छी छोड़ दियौ ओकरा से मुंह हे नहि लगाउ चुप केना छोड़ छोड़ के ना देते तू छाड़ के देखी तब छाड़ ना तो छाटबे त कथी करबे तोरो छाड़ देबो आई ए तू हमरा छाड़े जते पावर तखन छाड़ के तू देखी तन चल हट भाग ले तू पहले भाग कैला भगिए भाग कैला भगिए कैला कैला पावर के मुखिया खूना छियै खूना खूनी करे ला तैयारी है लदा ना छोड़ दियौ चलू कत जे छोड़े फर्चिया गेले चाहे मुखियो से हम भैया मुखिया से छोड़ दियौ, फर्ची चलू छोड़ कथी करबा हैं गेलै फिरे ना। ए कनिया एकरा घीच के लऽ जेबो कि लऽ जेबो ये चलू ना तोहर ए, मन छोड़ कथी ना। लाख के भूत बात सने माने है ई सार हे हरे भाई ए हम कथी है आई तू बाप के बोला के लाब रे तो आज खा देबो ई बाप कते दिन काम लगता है हां जोर तू कते देखा दिन दिए लगता काम? गोलिये मार दिए तू छोट जाम तो जताय के एकरा जे छै जते को छोड़ दै छियै धिया पुता है तते माथ पर चढ़ल जाइ ये कहनाम जे छोट छिगड़ के मोट निगरी तकरे पर उ करू जते तू बर्दाश्त कर छी तते उ सर पर चढ़ल जाऊ से हम एकरा कहै छी मुखिया जी आ एक नंबर के डरपोक आदमी डराइत रहे खाली से बात नहीं सुधुआ है सब दिन से ऐसे दिल के शुद्ध आदमी है ये ताहि दुआरे सुधुआ हम कुत्ता चाटे हे कनी मनी ल छोड़ि दियौ ने के छाँटतै अपने भाय छी ने ओकरा समझाबै छै नहि समझो ओकरा चलते हमहूँ जब ओकरा संगे मारामारी करऽ ला देखियौ छोड़ि पूरा दियौ। आड़ि छाँटि नहीं नहीं मारि नहीं केला ओ बहुत नीक केला चल छोड़ हटा देखियौ ने ओतऽ से आड़ि छलै या से ओतऽ ठेका दे छोड़ि दियौ ने अपने अच्छा आब घर तो में छाँटि लेलकै जमीन जाउ नहीं कोनो बात चलू बुझली अहाँ कुछ ना कर सकबै ना मर्द आदमी चलू ना, तऽ कथी ला ओकरा संगे मारि करूँगा हम आके ओहिना कनी छटलियै तऽ बदले ने आ पूरा आइरे के छाटि दै छै नहि रहतै ने। हाँ, रे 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 है है पागल कहीं के दिमाग नहीं हो रहा दिमाग नहीं है जते समझा दे तते आर जाइ छै तू आर छटल तू फेल चले ना बीच में। बीच में कथी है? हमरे आर छोटे छै हमी बीच में छियै। ला आइ तोहर कोनो खैर नहीं है। है जो चुपचाप घर जो। कतऽ छियै हम घर? कथी तू देखबै छै तू हमरा? कतऽ छियै? हैं? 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 तू बड बीच में हो। गोर लग भाई, हे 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 हे। तू ताइ गेल। गोर लग भाई, गेल। गोर लग।